एकटा टमाटर पर सेहो हम कहै छी की कहू, एकटा टमाटर वाला जे रहए से बॉलके अन्हार कऽ देलकै। आ बॉलके जे अन्हार कऽ देलकै तऽ हमसभ कहलियै शायद अन्हार किया कऽ देलकै, ओ तऽ किया कऽ देलक, ओकर टमाटर सब रहए खराब। गे माय यौ, जतऽ 150 रुपये दै छै ओ 70 रुपये किलो देलक। हमसभ कहलहुँ कि बड़ बढ़िआँ सस्ता दैए। 1 किलो लेलहुँ गै माय, जखने एलहुँ आ घरपर देखै छी सभमे दग्गी लागल। आब की करू, टमाटरके काटि काटि कऽ आधा किलो तऽ सड़ल निकलि गेल, आधा किलो बचल। हम कहलियै उएह जीतल, हम सस्ता रहबै बार बार, महगा एके बार, तऽ सस्ता देख कऽ नहि ली। आर आगू भाजीवला सब बड़ चलाक होइ छै, जखन जोर करए लऽ लिअ ने मालिक, लऽ लिअ ने मालिक, तखन नहि ली। ओहिमे एक बेर आमोमे हम अहिना ठकेलहुँ, 5 किलो आम रहए।